बुझक हमर साइर आबि के तीन बटिया पर रुकल हेतै आ हमरा लेटे भऽ गेलै जाइत आबैमे। आइ बुझक तऽ हमरा सिंघारे पेटार करैमे एते ने टाइम लॉस भऽ गेलै से हम जल्दी पहुँच नहि पेलियै। आ की कहतै हमर साइर से कते लेट कऽ देलियै जीजाजी, कते लेट कऽ देलियै। ओ नहि तो सिंगार पेटार कऽ के नहि जेबै तऽ हमरा साइर केना पसन्द करतै, केना पसन्द करतै? हँ नहि तो हमर बाउ छै भुटिया आ हमर साइर छै लमघोरी, लमघोरी है आ ओकरे साइरे के फोटो देखा के आ हमर ससुर सरवा ओहि भुटिया मौगी से बियाह कऽ देलक, बियाह कऽ देलक, आफत में डालि देलक। आ हमरा पसंद छल साइर आ से साइर से नहि बियाह करेलक। आ हमर साइर हमरा गाँव आबि रहल है, ओकरे जाइ छै तीन बटिया पर आनै ले। आबि के बड़ी काल से इंतजार करैत हेतै हमर से आबै जीजा आबै। आ देखक हम अखन तक नहि पहुँचलियै। ओ सेठ, कब से मैं यहाँ खड़ी हूँ लेकिन अभी तक जीजा जी का कोई पता नहीं है, हैं? उनको तो पहले आ जाना चाहिए था मुझसे कि मेरी साली आ रही है, वो कैसे रहेगी वहाँ तीन बटिया पर अकेले। मैं यहाँ कब से खड़े होकर आ नहीं रहे हैं, इधर से उधर उधर से उधर मैं कर रही हूँ। लोग देखेंगे तो क्या सोचेंगे कि लड़की होकर यहाँ रोड पे मैं क्या कर रही हूँ, क्या कर रही हूँ। मुझे तो कुछ भी समझ में नहीं आ रहा है, ना जाने कहाँ रह गए, कहीं दिख नहीं रहा है, किसी तरफ नहीं दिख रहे हैं। ओह my God, अभी तक कोई पता नहीं है उनका। क्या मैं करूँ, कहाँ जाऊँ, किससे पूछो, किससे पूछूं मैं कि किधर जाऊँ? कहीं तो दिख जाओ। आय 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 आय। हाँ हम बैठे, हम बैठे साली जी, साली जी। छोड़िए मुझे, छोड़िए, आपसे तो बात ही नहीं करनी है मुझे। हाँ से किया वो इसलिए क्योंकि कब से मैं यहाँ अगर आपका वेट कर रही हूँ लेकिन आप है कि आ ही नहीं रहे, आ ही नहीं रहे, तो क्या मैं करूँ? हाँ इतने सुनसान जगह पे मैं अकेली हूँ, लड़की हो करके, आपको जरा भी शर्म है? छोली साली जी, छोली छोली। क्या कर रहे हैं आप, क्या कर रहे हैं? कहिएगा आप तो तीन बार हम उठा बैठी कर लेते हैं, कोई देखो करता है। उसी के लायक है आप, लेकिन रहने दीजिए, आप मेरी जीजा जी हैं। क्या कहती हैं लेकिन साली एक जी? बात, जितना टाइम मेरा वेस्ट हुआ यहाँ पे, इतना टाइम में कितना एंजॉय करते हैं आप? अरे चिंता काहे करते हैं, अरे पूरा रास्ता एंजॉय करते चलेंगे। अच्छा? हाँ। वो कैसे? अरे वो कैसे, इस तक जाइएगा तो दूर पड़ जाएगा, इसी तरह चलिए, शॉर्टकट रास्ता यही है। शॉर्टकट है? हाँ। तो चलिए ना। वो नहीं तो साली जी, क्या? आप एकदम आई ब्यूटीफुल लग रहे हैं। हाँ, thank you, thank you. वो क्या है ना कि आज मैं ना नहा करके आई हूँ। तोरी बहनी केने नहेने है, हम तो नहेबे के नहन। अच्छा चलिए। ए साली जी चालू ना गाँव हम घुमा दे, ए साली जी चालू ना गाँव हम घुमा दे, चुनापुर चौक पर चाउमीन खुआ दे, चुनापुर चौक पर चाउमीन खुआ दे, ए साली जी चालू ना गाँव हम घुमा दे, ए साली जी चालू ना गाँव हम घुमा दे, ए साली जी चालू ना गाँव हम घुमा दे। कितना अच्छा लग रहा है आपके गाँव में, कितना अच्छा लग रहा है। मन तो कर रहा है कि यहीं रह जाए और अपना गाँव वापस जाए ना। अरे हम तो कहते हैं ठसगा यहीं पे कर लीजिए हमरा साथी। क्या मजाक करते हैं? अरे मजाक कहाँ करते हैं, मजाक कहाँ करते हैं। एगो घर में आप रहिएगा, एगो घर में आपका बहन रहेगा। अच्छा? हाँ, अरे एक तरफ साली और दोसर तरफ घरवाली। यानी कि दोनों हाथ में लड्डू खोज रहे हैं। हाँ, बड़ मजा आएगा, बड़ मजा आएगा। चलिए ना साली। और वो आपको मिलने वाला है नहीं, चलिए। चलिए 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 साली जी, साली जी, साली जी। केदा केदा एक भोर हमर घर वाला कहाँ गेलै कहाँ ना नहीं पता आबे से बेर उड़ के जे निकलले से निकलले छै, अभी तक नहीं एहन केमरो नजरो नहीं आबै छै। ये सुमन के मम्मी हमरा घर वाला के देखलियै हन? ये हम की जाने गेलियै अहाँ के घर वाला कोनो बच्चा है जे अहाँ के घर वाला हेरा जात कतौ? ये बहिन से बात नहीं छै, बुझलियै, हेराय वाला बात नहीं छै हियाँ। तहन की बात? हमरा ना जे कनि शक लागै छै एहि दुआरे जे भोर से कपड़ा लत्ता पहिर ओढ़ लेलकै है, माथा कान सीट साट लेलकै है, केस उस रंग लेलकै है, बुझलियै? हाँ। आ फीट फाट कऽ के जे निकलले से कोई थाहे पता नहीं लागै छै हमरा। तऽ कतौ गेल होत, कोनो कामे से गेल होत न? तऽ काम से जेतै तऽ घर एतै ने घुरि के। बुझियौ। एबे नहि केलै हमरा तऽ बुझियौ नजर तऽ ओकरे पर लागल छै ध्यान जे कखन एतै, चारू बगल हम खोजि रहल छी। है किम्हरो काज से गेल होत। दूर जाओ, अहाँ की कहै छी बहिन, हमरा तऽ शक लगबे करै है, लेकिन अब हम कहाँ जाउ पूछे, जाइ छियै हम पूछे ला, एना कोइ मिलतै तऽ जरूर छै पूछबै। दाय गे दाय, सबके घर वाला दियो लेकिन हमरा घर वाला नहीं, केकरो घर बाजू ना की कहै आ छी ये हमरा साके देखलियै हँ मरकी में जाय ओइसन घर वाला ओइसन से मरे मर जाय तऽ नीक रहतै आ किया गारि दै छियै अहाँ ये हमरा साके ये हम अहाँके सागे किया गाड़ी देब हम अपन घर वाला के गाड़ी दै छियै अखनी हमे रहने चर्चा के खोल के अहाँ गारि दै छियै तऽ हमरे ने दै छियै की कहै छै हम अपने दुख चल छी कथी भेल अहाँके की कहै छी हमर बहिन जे है धोछिया हँ धोछिया केहन निर्लज्जिया छलै जे गेलै गदर टू फिल्म देखे ला दुनू जीजा आ साली हँ आँय एने लोग फिल्म देखै है आ ओन्ने हमर बहिन के हमर घर वाला मांग में सिंदूर भरि देलकै बुझलियै गेदाय गेदाय हमरो सएह छै से ओहने छै हमर बहिन कुमारे छै इहो नहि कहूँ ओनते करै हमर मनसा जे सिन्दूर नहि भरि दे हमरा बहिन के जीजा जी हाँ साली जी कब से चल रहे हैं कितना दूर है आपका घर अरे बस आ गए हैं थोड़ा दूर और है समझे कि नहीं पता है चलते चलते मुझको भूख भी बहुत ज्यादा लग रही है अरे क्या करिएगा क्या करिएगा चलिए ना खिला देंगे घरे पर हाँ खिला देंगे और नहीं तो आप पहलो ठाए हैं ना हमरा गांव में ताहि दुआरे आपको दूरी बुझा रहा है नहीं तो केनका दूर है केनका दूर एगो बात कह आइए। हाँ मुझे ठंडा पीने का मन कर रहा है ठंडा तो दुकान दुकान तो दुकान तो है इधर इधर खरीदिए ना हेबे नहीं करेगा आ झूलालाल हाँ हाँ की रे और सर बढ़िया कहाँ घूमै छै कहाँ घुमबै गेल छलियै कनी उएह तीन बटिया पर साइड के या नहीं ले ई साइड छै ए दुकान वाला ठंडा उंडा दीजिए ना ये तो बड़ चिपकल छै फूटी फूल जाइत अछि हाय कथी बड़बड़ाइ छी रे हाय, हमर साइड की की खेतै से सब दी तऽ हाँ दीही मुझको स्प्राइट दीजिए तो आ वो आम वाला जूस भी फ्रूटी बुझिए दीजिए तो ठंडा स्प्राइट आ फ्रूटी हाँ थम्स अप भी दीजिए अभी तो हम अब म फ्रिज नहीं रखे हैं न फ्रूटी मिलेगा न के पानी मिलेगा कैसा जीजा बात जी, करते हैं छोटी साली? बड़ी दुकान है क्या कहते हैं यहाँ पे नहीं है ना स्प्राइट है ना कोल्ड ड्रिंक कुछ भी नहीं है दूध क्या पूरी करें के नहीं तो अभी है ना कैसा बात करते हैं दुकान के हुलिया देख के नहीं पता चल रहा है दोसर चीज कि खाइए फ्रूटी नहीं इस दुकान में मिलेगा दोसर चीज खाइए कहते बा आइए ना इधर आइए ओ हमरा साइड में से हटे के रहना बउआ हटे के रहना कनी। भाई अंदर में रहना भाई जे तोरा जे कहतो से दी है कि कहीं के कथी जीजा जी, एक कनी काम करिए बतियाइए पहले। लगे तो क्या होगा कहिए ना साली आप चाहिए पहले फ्रूटी लेकर के आइए फ्रूटी हाँ चाह वो ले लीजिएगा स्प्राइट अब तो हमको पाछा फिर जाना पड़ेगा कोई बात नहीं जाइए ना हम यहीं बैठे हैं, तब तक जाइए ना आप ठीक है साली जी आप यहीं बैठिए समझे कि नहीं और हम थोड़ा आते हैं फ्रूटी लके जल्दी से आइए समझे कि नहीं हम्म, कहीं आते हैं उस दुकान से पिछला वाला दुकान से हम लेके आते हैं हम्म हाँ यही ए कहीं नहीं जाइएगा जो खाना होगा यही दुकान में खाइएगा आप हम आएंगे तो पैसा हम इसको दे देंगे हाँ, हाँ। हाँ ठीक है आते हैं तोरी अब की करिए जाए पड़ते हमरा इधर आइए ना कितना देर ठाड़ रहिएगा अच्छा आइए इधर आइए ना बैठ नहीं आते हैं कहे क्या आपके दुकान में क्या क्या है गुड्डे बिस्कुट है हाँ। आ कुरकुरा सब है हाँ। आ दाल सब है शैम्पूल है चाय पत्ती सब यह सब है अच्छा क्या मूंग दाल है हाँ मूंगो दाल सब है कहाँ है दीजिए तब तक खाए रहे तब तक जब तक है जीजा है, मेरा मूंग दाल। है मेरे मेरे मुख में काहे घुस रहे हैं आप हम मगर बड़ी सुंदर लगती है दूर हटकर बात फूल कीजिए जेते ले दूर हटकर बात कीजिए मुझे अच्छा नहीं लग रहा है आपके लेके तो हम तो हटिए पहले मुझे खाने दीजिए भूख लगी है खा बहुत। लीजिए ना आपके लेके तो जे खाइएगा से हम खिलाएंगे। अच्छा आप फ्री में खिलाइएगा हाँ मुझे तो नहीं लगता हम तो बढ़िया खिलाते हैं। हम लोग खिलाइए ले जाइए खिला देते हैं आइए क्या आइए। कर रहे हैं आप क्या कर रहे हैं छोड़ आइए ना हम ही खिला देते मुझे हैं शांति से खाने दीजिए ना प्लीज खाने की चीज हर चीज खिलाएंगे सौसे घुमाएंगे पालक तालक हर चीज घुमाएंगे आप हाँ मुझको घुमाइएगा सो काहे ककड़ा घुमाएंगे आप इतना सुंदर लगते थे मन तो होता है हम शादी कर लेगा आपसे हम कुमारी है अभी राजी हाँ मुझसे हाँ, आप करिएगा ए, कर लीजिएगा दो गो रूम है एगो में पप्पा मम्मी रहता है एक रूम खाली है तो हम क्या करें उसमें हम जाकर सो जाए ये सब चीज के सुख देंगे खाइएगा आप कहते हैं तो खा लेते अरे हैं तो वाह। हमरो हाथ से खाइने पड़ेगा तब तो खाइए हम तब नहीं खाएंगे जाइए खिलाएंगे हम खिलाएंगे तब खाएंगे हम्म, आप तो बड़ी चीज वाह ऐसे मुझे कोई छूता है तो अच्छा नहीं लगता है क्योंकि अभी मेरी शादी नहीं ना हुई है आइए कोरा में बिसा लेते आइए। आपके कोरा में आइए, हम तो क्या होगा मालूम पड़ेगा, आप चपाइए जाइएगा। ए कैसे चपा हाँ, दबे जाएंगे? जाइएगा। तो चपाना अच्छा लगता है, हमरो बोल लगे। मम्मी से कैसे मैं जीतूं, कैसे? अच्छा व्हाट्सएप वाला नंबर दे दीजिए। व्हाट्सएप नंबर? हाँ। सो काहे? फेसबुक सब में चलाते हैं। चलाते हैं। हाँ, यह सब दे दीजिए ना थोड़ा। क्या? बच जाएंगे। क्या करिएगा बतिया करके? कहीं मन लगेगा। अच्छा, रमचैन लगेगा। ओ तो, यानी कि हाँ। आपके कहने का मतलब है बात करेंगे, मुलाकात होगा, वीडियो कॉल होगा, प्यार होगा, यही जी ना? जी जी। अच्छा, अरे वाह। सियाओ चाहते चल दीजिए ना। काहे मेरे में लिपट रहा है आप, छोड़िए ना, जैसे कि हम इनके घर वाली है तैसे हमरा तो लिपट मन रहे होता हैं। है हाथ के चाटे। तोरी वाला के ने तो पूरा गांव बौआ गेलिए, लेकिन कतौ फ्रूटी नहीं मिललै। आँय, तेहन हमर गांव है से नहीं जानि बुझक त एगो दुकान में मिलबो करै छै से दुकान में बंद छै। यार लीजिए ना। जा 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 जा। बुझा बैसिए ना। ओकरा नंग से काहे ओकरा नंग सठिया के बैठ गए साले। क्या हो गया? अरे एक नंबर के खेल रहा है, ये खेल रहा है। कथी खेल रहा है? ओकरा नंग सठिया के काहे बैठ गए भाई, हमरा साइड के काहे बैठा लिए? तो देखने में कनी हमको मन जच गया है? तो थोड़ा बतियाइए तो लिए। जच गया तो क्या करेगा? हमरा साइड से बियाह कर लीजिएगा। हमरा तो क्या इच्छा करिएगा? हम कह तो रहा इच्छा था, कह रहा था मुझसे शादी मारेंगे कर लो। सोझे थोपी तोरे पूछेगा रे। ए अखन आपसे ओकर बेसी- जीजा अखन ओनाहिते है। आपसे बेसी मेंटेनेंस करेंगे क्या बुझ रहे हैं हमको? छोटा मोटा दुकान देखने से है। भाग भाग खबरदार झुलावा। खबरदार मतलब हमरा साइड के ऊपर नजर नहीं। हे भाई चमका के क्या बुझ रहे हैं? हाय, थोड़ा सा बात नहीं करना का। जीजा जी चलिए। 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 बात करता है, बात करता है। क्या खाए साली जी? ये मूंग की दाल। यही खाए हैं। आइए जरा। हाय हाय जरा फट फट। अरे ओकर जीजा है, ओकर डेन पकड़ने वाला। हाय, हमरा साली का डेन पकड़ने वाला तू कौन है रे? हमारा गोल फ्रेंड लगता है तुम नानी के नीक लगता है। गोल फ्रेंड? हाँ। नहीं। साली जी क्या कर रहा है? न, हम नहीं जानते इनको। कुछ पढ़ा के खिया दिया है क्या? हाँ? तो काहे कर रहा है गोल फ्रेंड है? हम नहीं इनके कुछ भी नहीं नहीं है नहीं, नहीं। नंबर तमर नहीं दिए। नहीं दिए, कुछ भी नहीं दिए। कुछ फ्रेंड की सब नहीं दिए। हम नहीं दिए। जा जा ये क्या कह दिए। तो चलिए चलिए, पैसा हुआ रे? पैसा लेंगे नहीं। क्या गो रुपया हुआ? 10 रुपया। आ लीजिए। 5 का मिलता है ये, 5 का। 5 रुपया, 5 रुपया का हम घुटका हम लेके जाएंगे। ठीक है, ठीक। रखिए। नहीं ले। जीजा जी वो लेते सब हैं। काहे खाते हैं वो सब? चलिए चलिए साली जी। टाटा बाय बाय। बाय। चलिए ना, देखिए फिर देखिए। बस अरे ऐसे ही। हमको कहिए बाय टाटा जो कहना है। I love you. I love you. Bye. Bye. देखिए देखिए साली जी, बाय टाटा जो कहना होगा हमको कहिए। हम हैं आपको जीजा, वो नहीं जीजा है तो उसको बाय टाटा कह रहे हैं। वो मुझे लगा ना कि मेरी सहेली सब कहती थी आपके गांव में सब मेरे ही जीजा लगेंगे। बुझिए बुझिए। हाँ। सब काहे लगेगा? अरे हम नहीं लगेंगे। और कितना दूर है? बस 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 अतः से हम मुड़ जाते हैं। हे चौठी चान हे रौना माय, हमर स्याज आबि जेतौ तऽ हम तोरा 5 गो भुसबा चढ़बै छै, एगो और चढ़ा देबो तऽ 6टा पुरि जेतौ। खाली निके निके कमरो से चलि आबे हमर स्या तऽ हम चढ़िए। अरे घबराते काहे हो, तेरा स्या आ गया है। दीदी गोर लागै छी। फोफी तू गे? हाँ हम। तेरा बहिन आया है। तऽ हमरा तू एको बेर कहाँ फोन आर केलही जे हम आबै छियौ? हम फोन केने छलियै जीजाजी के, राते में फोन कर देने छलियै। देख हाँ जीजाजी के फोन केलियै, हमरा पास मोबाइल नहीं छलै तू फोन। हाँ हमरा कहा था, कैले कहा था। हाँ कैले कहा था साली से हम जीजाजी आएंगे कल खुना, तो हम आज लेके आए ना, भोरे भोरे गए थे कुर्ता पे पेंट पहन के। अहाँ हमरा बहिन के लाबे गेल छलियै? हाँ बाबरी सब सीट नहीं रहे थे तखन। हाँ। आप ही का बहिन के आनने के लिए गए थे साली जी। हमरा एको बेर अहाँ बोला लिए जे हम जाइ छी कर अहाँ के बहिन के लाबे? तो सबटा बात तुमको हम कह के जाए हैं? अहाँ पूरा अगर दुनिया तुम के छियलियै। अगर तुमको हम कह के जाते तो तुम तो हमको जाने नहीं देते हैं? इसीलिए नहीं कहे। तऽ अहाँ चोरा के चलि गेलै, हम पूरा दुनिया खोज के एलियै। अच्छा बुझा हम कोनो बच्चा हैं जे भुतला जाएंगे? जीजाजी। हैं? अरे अपनो गांव में लोग भुतलाता है, कहीं पे गए थे तो काहे खोजे इतना? अरे सांझ तक तो हम लौट के दिन आए जमाना जाते। खराब छै तऽ नहीं खोजिए। जीजाजी मुझको गर्मी लग साली रही है, जी। आराम करना है। अरे चलिए ना तो आराम करिए ना, पंखे में चलिए, हिला हिला के पंखा हम दिखाएंगे। हाँ हाँ क्या हुआ? वो ये मोगी जा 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 जा। तू जे ओकरा लऽ ले चुपे चापे से कथी छल से अनलही? भोज है ताहि दुआरे। दाँत खींच रहा गाँव में भोज है, दाल भात सब्जी घर में नहीं खाइ छै। अथी छलै, पबनी तिहार छलै की कि छठि छलै, होली दिवाली छलै जे तू लऽ एलह हन उठा के? भोज नहीं है, भोज नहीं है बिचला टोल पर, ताहि दुआरे मंगा लेलिए ना। दालि भात सब्जी मोगी खाइ लए। पागल है। पागल तऽ तू भऽ गेलै, पागल तऽ तू भऽ गेलै। जा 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 जा। हम नहि भऽ गेलियै पागल। एना जे तू हमरा मारै छै चटकान, हाँ। तोहर बहिन देख लेतौ तऽ की सोचतै? की आँय? सोचतै? जे हमरा जीजाजी के हमर बहिन मारि रहल है। मने चिंता एको रत्ती हानि गराइ नहि छौ, लाज बिराज नहि छौ। हमरा की तोरा नहि छौ जे तू लऽ एलही चुपे चाप उठा? बुझा, एना कर, तू खाना पीना के व्यवस्था कर। हाँ। हम कनी आबै छियै साले जीना। देखी, गर्मी में ओनाहिते हेतै, पंखो के स्विच नहीं मालूम है, कन से टिप के चला लेते। हम कन चला दै छियौ पंखा, बुझ गेलही? हाँ, जो जो बुझि जो गेलियै, खाना बुझि पीना के गेलियै, व्यवस्था कर। बुझि गेलियै। गे दाय, गे दाय, हमर बहिन एलै हन ना, ई नोन ल सजत मर्दवा चिपकल रहता, अखनी साफ भऽ गेलै। हमरा तऽ बुझाय नाकन कटा के छोड़बे करतै। रे ये काही गो दिले छल सीना के भीतरिया, उहो दिल लागि गेलै साली से। जीजाजी, जीजाजी, क्या उहो कर रहे दिल हैं? लागि गेलै साली से। अच्छा, मुझसे दिल लग गया है? हाँ। क्या बात कर रहे हैं जीजाजी आप? अरे सही कह रहे हैं, सही कह रहे हैं। तो मम्मी सच क्या में लग गया है आपसे दिल हमको। हाँ। मजाक मत कीजिए। अरे मजाक नहीं कह रहे हैं, सीरियस में कह रहे हैं आपको। भूटिया दीदी है ना, ओकरा हम छोड़ के आप ही से हम ब्याह करेंगे। देखिए, मजाक मत कीजिए, मजाक के मूड में अरे बिल्कुल भी मजाक नहीं कर रहे हैं, सीरियस कर रहे हैं, सीरियस। बात मेरी दीदी का है, ठीक है ना? अरे दीदी देखेगा तब ना, हैं? अब फट के जाएंगे ना यहाँ। भाग के अपने दोनों का शादी करेंगे। शादी? हाँ। आपसे? हाँ। अपनी दीदी का घर बर्बाद करें हम? हाँ? अरे घर बर्बाद हो चाहे जो भी बर्बाद हो, कुछ हो, हम आप ही से ब्याह करेंगे तो करेंगे। कैसे बात कर रहे हाँ, हैं? सही। कैसे बात कर रहे हैं? मत कीजिए ऐसे बात। छोड़िए मुझे, जाने दीजिए। अरे कैसे दीदी आ छोड़ जाएगी, देंगे? छोड़िए अरे ना। दीदी के आने दीजिए। छोड़िए ना। अरे क्या दाय गे छोड़ेंगे? दाय, ए मनसा रे। पंखा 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 उड़ि गेलै, पंखा कहाँ छै? पंखा उड़ि गेलै, पंखा कहाँ छै? पंखा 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 लगेले छली घर में जे पंखा खोजै छी? हाँ हाँ, जा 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 जा, से तऽ बिसरे गेलियै, पंखा तऽ लगेनिये नहि छलियै, पंखा तऽ लगेनिये नहि छलियै। खेल रे मनसा, खेल रे। एना एना कर। खेल रे। तू से तऽ खेला कहीं के। तू बहिन कर एक लोटा पानि आनि के दी, हम कनि माछ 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 माछ। हम पानि लाग जाय, तू जेबे घर में। माछ खेबै ना? माछ खेबै ना? हाँ, खाऊंगी, लेकिन गेलै मनसा, कहाँ गेलै? छोड़िए ना। जा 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 जा, मनसा। ए ए ए। ई तू की की करै छी मनसा? दे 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 दे। ई डबरा लुटा खातिरदारी कर। मनसा। तू अपना बहिन के खातिरदारी कर, हम आबै छौ माछ लेने, माछ लेने माछ आबै छौ। लाबे? हाँ हाँ। मम्मी, कैसे कर रहे चीज आज? ए, साली जी, आप घबराइए नहीं, आपके लिए हम मछली लेके आते हैं। हाँ हाँ। मछली लऽ के जा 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 जा। करबो मछली के, आइहा तू मछली लऽ के, कछि भी कऽ देबो गेधो छी एना बैठ। दीदी, की बात? तू हमर घर लगबे लागी कि घर उजाड़े लागी? आय में घर बसावे उजारे के कौन सा बात छै? हम की केलिए? हम तो कुछ नहीं केलिए। केना नहि केलही? हमरा से मर्दवा प्यार नहि कर छा, तोरा से एते प्यार कर छौ जे तू मछली के देली ऑर्डर तऽ मछली लाब गेला, हमरा कोई मछली आनि के नहि देलकै। वो हम नहीं कहले, अपना मने से गेलो। हां। आ, अपना मन से ले मछली, हमरा लेल साग सब्जी ना आ तोरा लेल मछली। कच्छी भी कह देबै ओकरा मछली खिया के, बुझलही? देखी केना हम ओकरा मछली खिया देबै। हे दीनानाथ, हमर से गेलै मछली लाबै ला, ओकरा भोग भऽ जा, कच्छी भी हो जा, भोग भऽ जा, ओ कहीं के नहि रहै, हमरा एते करै छै से। मम्मी, क्या मैं करूँ? हाँ, जब से मैं आज दीदी मुझसे नाराजे है, कह रही है जीजा जी को अब भोग हो जाएगा, अब भोग हो जाएगा। अगर जीजा जी को अब भोग हो जाएगा तो फिर मछली भोग कौन करेगा? क्या मैं करूँ दीदी? वैसे भी मुझसे नाराज है, कौन भोगेगा मछली फिर? मैं जा रहा हूँ लेकर साली खाती रहूँ मछली, बहू को रही थी हमको मनसा होगा तोरा का छवि। मैं जा रहा हूँ लेकर साली खाती रहूँ मछली, बहू को रही थी हमको मनसा होगा तोरा का छवि। बुझिए ता, बहू जो है भुटिया मौगी, वो हमको कह रहा था मनसा होगा तेरा कछबी मछली आनिएगा तो हैं। बुझिए, ओहि के मौगिया के कारण हम सर के अपन मछली नहीं खियाए, नहीं खियाए। अरे जितना जलना होगा भुटिया मौगी के उतना जलने दीजिए। अरे वो भुटिया मौगी के कहने से हम मान जाएंगे? किन्नो नहीं मानने वाला है। अरे भोर के खिलाएंगे रोहू मछली, और दोपहर के खिलाएंगे मुर्गा के टांग, और साँझ के खिलाएंगे खस्सी के मांस। अरे जितना के खाएगा उतना खिलाएंगे, आ खिला खिला के मांस माछ मुर्गा ये सब खिला खिला के साली के बॉडी बनाएंगे, आ उस पे हम खेलेंगे कबड्डी। आ दीदी, दीदी, हमर केहन ड्रेस लगे छै? देखी त, देखी त, बड़ नीक लगे, बड़ नीक लगे हमरा त। देखी ना, कन त नीक लगे है, कम लगे? ये कम ना। ये बाप रे बाप, ई ई झा ई ई झा ई। कथी झापिया? ई किया ई उघार के किया चल एते फरक से आगे में दीदी तू ई कथी झापेला हम तो हाफ कपड़ा पहन पहन के घूमत रहै छियै हां गए हमर से देखो त पगला जेता तोरा ई सब देख के गए झाप बुझल चला पगला जेता अगर नहीं कहबे त हम एकरा मार के आ बेल्ट लगा लेबै बाप रे बाप ई त बुझाय हमरा घर में रहे न देती बुझाय हम तोरा किया घर में रह देबो तू बड पागल छी तू जेहा सेहा बात बजैत रहै छी बा हम पागल छै कि पागल तू बन के एलिया बनबै छै हमरा हम कुछो नहीं कहै छी हमरा त बस अतना दीदी के हमरा बड नीक लगे है तोरा घर बड नीक लगे है हम ओकरा सब दिन आते रहू तोरे घर पर हां सब दिन तोरे जरे हां हमरे जरे रहै छी हाँ। हमरा जरे रहै छी कि हमरा से जरे रहै छी तू केहन बात तू करै छी जीजाजी तऽ जीजाजी साथे नहि रहबै हम तऽ जीजा हमर है तऽ रहतै केओ हुनका साथे आ माने हम ओकर बहू नहि छियै आ, छी तू छी घरवाली हम छी साली आ दुनू कोई मिल कर रहबै जीजाजी के साथे हाँ। सही बात कहे सही बात कहे साली जी माछ आने हैं आराम से फ्राई करेंगे अच्छा। अब दोनों जीजा साली मिलके खाएंगे जीजा साली माछ नहीं खेते हम तो गे गे तोरा किया मिर्गी उठ जाय हो तो मछली कछबी भऽ जेतौ तोरा गे कथी ला कछबी हेतै होतौ ना आय किया कथी ला होतौ? कथी ला कछबी हेतै अरे दुनू साली और जीजा मिल के जे खेबै ई रहु माछ देखै छी साली हाँ जीजाजी काल्हि लाउ तऽ बर्तन बर्तन कोठी पर है लाउ तो आ बना के के देतौ बना के के देतौ मछली ले लिहा से ए तोरा खुशामदो नहीं करबू दोनों जीजा और साली मिल के बनेबे गे जीजा साली मिल के हाँ साली जी हाँ जी कहे की की हम धाराक्शन जाते हैं इसको धो देते हैं बढ़िया जगह अच्छा। आप हलम हल करके मसाला पीस दीजिए हाँ आ सोझे आंख फूक के रखिए समझे कि नहीं हाँ। आ दोनों गोरा छन छन के दोनों गोरा खाएंगे एकदम आप जाइए दुइये दिन दुइये दिन दुइये दिन तोरा नाच तमाशा दुनू मिलके ए! करबी। फिर हमरे आशा होता बुझली ना नहीं दीदी अरे भोर के हम खिलाएंगे रोहू के माछ साइड के हाँ। आ दोपहर में खिलाएंगे मुर्गा के टांग आ साँझ के में खिलाएंगे आरिया खसी के मांस अब भोगे भोज तो भोगे भोज कछुई भोज अच्छे तो तोरा जीजा जी कछुई आप भोज। बहुत अच्छे हैं मुझे ऐसे में अच्छा लगता है मैं जाती हूँ, मसाला पीस कर रखती हूँ ठीक है हाँ जाइए आप जाइए जल्दी से धो हाँ हाँ हम धुई के आनते हैं आप भी जाइए और हम भी जाते दीदी ऐसे नाचेगी हे भगवान हे चौठी चान अहाँ जे सुनैत होबै हमर से भोग अभोग उ छौड़ियो अभोग भऽ जाओ हमर सयो अभोग भऽ जाओ कछबी भऽ जा मछली खेतै मछली खेतै कछबी भऽ जा हमरा एक सत बजे आबि के से ओकरा नीक न करिहे नीक न करे हे दिन कर दीनानाथ कितना प्यारा मछली जीजा जी तुम लाया जी कर खाती रहो कितना प्यारा मछली जीजा जी तुम लाया अरे तू है साली तू घर वाली तू है कितनी प्यारी अब भुटिया मौगी हमरा मिला पागल घर वाली अरे मन से हम पागल छै तू तऽ भागले छै हाँ हम अभागल छी गे अभागल तू छे गे हम नहि भेलै तू भेल अभागल गे छाती फाटो छाती जब हम साली और जीजा मिल के जे खेबै ना हाँ कतना चीज छनाल है साली जी एना सुन क्या दिन क्या दिन साली पर क्या दिन? तू एना किया अरे करे कै दिन हमर साली जतऽ रहतै कै दिन अच्छा काल से हमरा असरा रहतै बुझलै ना से देखी ना किया? साली से किया बाबू के फोन के लिए ना आबै छौ बाबू हाँ? बुझलही ना ए बाबू के फोन कर देलियै हाँ, की जीजा जी बाबू के फोन कर देलकै दीदी अरे बहिन ई मग एक नंबर के 64 हिया तऽ की 64 हिया तू 64 बजे तक छिपके जा कहिया से उठा के लऽ एलही हँ। के कहलको तोरा बाप के फोन करै ले के हम अपना मन से केलियै फोन तोरा के कहलको छल्ला आबै ले गे आँय, एबे केले तऽ तोरा कथी ले छाती फाटे हो हमरा कैला कथी ले छाती फाटे हमरा कैला फाटतै आँय, ई तोरा माछ रोह के माछ नहि देखल गेलौ नहि देखल गेलौ एखने देखने छी तू नहि देखने छा तू देख हम तऽ खेने छी गे गे। तू देख आ हाँ हाँ देखै छी हम तऽ देखने छी तब ने हम हाँ आ, आ, तू अरे साली जी ले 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 आ, जाय वाला छी आ, दाँत दाँत काटू हाँ आइया के ले, काल से ले हमरा बा, लगन आसरा से ले बा, झाट के बेला ले बा, ले बा, ले बा, ले बा, दीदी खा ले ले बा। ना तू खा तू खा हम हाँ। अपन खेने नहीं छी तू गे खा ना। जी से पानि टप टप चुतो तोरा था जी से पानि चुए खा के ना, हम खा के आयल छी, हम खा नहीं छी की। गे की खाइ छै नहि खाइ छै हम कोनो नहि देखै छियौ ए, आलू सोयाबीन के तरकारी खाइ छै आ, आ हमर साइड के देखी देखी दमक रौम हमरा ओकर बज्जर खसि पड़ल तोरा हमरा तऽ देलही आलू कीन के खाय तऽ खेबै मुँह ने हौ ओहन ओहन मुँह हौ साली किया नहि रहतो तोरा किया रहते नहि हमर साली जे ये एकदम गुलाबी जैसन गाल रहै है, लाल एकदम सुगा जैसन लाल रहै है। बाप रे बाप, भोग भऽ जेबा, ओ साली कोनो भोगबा हे? आ भोग भऽ जा, ने मछली भोग ने साली भोग। गे तू अभोग भजो, तू अभोग भजो, तोरा कछ भी धलो तोरा उल्टा बरोट भ जाओ। आँय, हमरा साली के किया पूछे? गई गई गनीम जानी ये धोतिया तो नीक नहीं हेतो, तोरा बाजार खसौ। धर धर ए हां के खेलाड़िया गे, गे खेलाड़िया गे निमझानी गे धोतिया। अनबे अनबे क्या माने हो? क्या माने हो कि हम लोल छोड़ हो कन तोर बहिनो ने माने हैं? तोरा कुइया में भोंके गे, तोरा कुइया में टी, तोरा कुइया में टी। हम नहीं करै छी तोरा भोभा। हाँ, हमरा नंगे लागे भुटिया मौगी निमझानिया गे, कछ भी तोरा भ जाओ, कुइया ने भोग भ जेबे। तोरा शंख बलमानुस कुल्हड़ के बेट कोदारी के डंडा कमहर गेल। बाबूजी केकरा खोजै छियै? जे एहन काम केलहुँ ओकरा कहै छियै नमहर। हमरा गारि देलियै की? नहीं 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 नहीं, नहीं जे एहन काम केलकै तेकरा कहलियै। हाँ तेकरा। ठीक छै, गोर लागै छियै पहिले। हाँ, कुर्सी कुर्सी कुर्सी। बाबू वाह, गोर लगै छियै। गोर लागै छै बाबू। हाँ हाँ, खुश रहा बेटी, खुश रहा, खुश रहा। बैठ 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 बैठ। साली जी। बाबू जा गे, किया कानी छी तू गे? एनाहिते अहाँ बेटी के ठुनकी के बीमारी धेने रही, हमरा से हर हमेशा लड़ते रहैया। है हमरा बेटी के ठुनकी के बीमारी धरत, हमरा बेटी के दुश्मन के धरतै, जे हमरा बेटी के सतावे तेकरा कोरी फुटतै, हैजा में जेतै, डुल्ली में जेतै। हमरा बेटी के बेटी कथी ला कानले, की दिक्कत भेलौ हन? उ छौरी के आनलक अहाँ चुरा के से पहिले तोरा पता छौ? हाँ नहीं। तऽ उ केना चलि एलै घर से हियाँ? गे फोपी जा गे। हाँ बाबू। ए निमार निमार। हूं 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 हूं, अभी हम अहाँ के गे जा तू बिना बतायल यहाँ पर चले एली, माय के कहलहिन? भौजी के कहने रहिए। तू भौजी के, भौजी गार्जियन गे, भौजी गार्जियन। नहीं बाबू। हाँ। नहीं, एहन कोनो बात नहीं, जीजाजी के गांव घूमे के मन केलकै ताहि दुआरे। बाबू बहुत खराब हो गेल, हियाँ करा के फंसा के रखने हकन, बुझला हा दामाद के। बाबू हौ, बाबू हौ, जीताजी हमर। ओ, केहन बात बाजै है कन हमरा ससुर ना आइ बुझब त। हौ जीताजी पगड़ी खसा देलक ए नमहनमा बेठुल्ला। ए ए एहन छे- कथी कथी बोले सब कुछ, हम बीच में नहीं रहबै, हमरा जाइ दो। ए एहन छेली हाँ त किया हमरा बेटी के जिंदगी बर्बाद केली? जा, जा। ए, हमरा बेटी के किया जिंदगी बर्बाद केली? हिनका बेटी के ओनाहिते शक के बीमारी धेने है। हम वाह, जो तू हियाँ से। हम कतऽ जाउ? जो। कतऽ जाउ? जो घर जो। दीदी माछ तरै छियै। ना, माछ नहि करके छौ, तू घर जो। हम नहि जेबै, हम 4 दिन रहबै। ना, 4 दिन रहला तू 4 दिन कहबा तू हालत खराब हो नहि गेलै। दीदी, हम 4 दिन मात्र रह देबै, 4 दिन। रह जा, के फुकला के राखि लेलक। हम तू केहन सोच तोर गम जीजाजी के नहि सोचलो नहि छै, हंसी मजाक ये साली हंसी मजाक नहीं करे है। हमरा नहि करे छै हंसी मजाक, हमरा 4 दिन हमरा लात मार मार के हमरा रखले आ। जो तू घर जो। नहीं दीदी, जा बाबू जरा चाहिए से कह दै छियो। नहीं नहीं जेबै। जेबही तऽ हम जहर मार खा के मर जेबो घर से। एहन बात तू किया बजै छी? पागल तागल भऽ गेलै? तऽ ठीक छै, जाइ छियौ। हम पागले भऽ गेल छियै। गे बुटिया गे। जीजाजी। तोरा कथी के शंखा हौ कन? आँय? हमरा कथी लए निमझानी तू हमरा पर शक करै छै? जीजाजी छोड़ दियौ। तू झूठो में ने तू अपना बाप के बजा लेलही, झूठो में ने बाप के बजा लेलही। तू हमरा गुदा छी? अब देखी। हमर बहिन एलो तऽ तू हमरा जीजा गुदा छी? अहाँ झगड़ा नहीं करू, दीदी कहे तू रही तऽ हम जहर मार खा लेबै से निक हमरा जाइ। गे फोफी गे, गे तू चल चल घर। अहाँ बाबू चल चल चल, हमर घर बैग चल। ले जा ना, बैग ले जा ना, ले जा हमर कपड़ा ले जा। हाँ, ला जा, घर। ला जा। नहीं तऽ हम मर जेबै जे। देखिए। से कह दै छियै। आप जो चल जाइएगा हम हरूब हो जाएंगे, हरूब हो जाएंगे। लेकिन की करिए जीजाजी, की करिए, जाना जरूरी छै। दीदी धमकी दै छै कि अगर नहि जेबै तऽ जहर मार खा के मरि जेबै हम। कुआते हमको मन तो जना कर रहा है तना कर रहा है, जना लग रहा है कि छाती फट के दिल बाहर आ जाएगा। संभालब खुद के। नहीं। दियौ हमरा। हमे के लगे तू चलि एला हमरा घर पर, नहि तऽ हमरा साके फंसा के राखि तोरा साथ के। बाप रे बाग, केहन कुकाला पैदा भऽ गेल छौरी, केहन ओकरा भेज भेज, एकरा लऽ जाइ छी हम, एक सेकंड नहि रुकबै यहाँ पर। जीजाजी। साली जी। जीजाजी। नहीं कानू। नहीं जाइए ना। धिया पुता जी का कला कोने छी। कान से साली जी, साली जी करै छी, साली आ जो। बाबू चलो। चल चल। दीदी गोर लागै छी। मनी के राजू। जीजाजी गोर लागै छी। नहीं। ए बाप रे, केना बहुला कहाँ काने छली घर वाले। अब तू कान खोल के सुन ले, खबरदार अब एको बार तू नाम ले रहा है यहाँ पर दीदी यहाँ आवे के लिए तो टंगड़ी हम तोड़ देबो। चल। सही में कहियो नाम नहीं लेबै दीदी, तोरा घर अब कहियो नहीं अबो, तू बड़ शक करै छी, नहीं चल। अबो कहियो यार। बाय हिंगल के रही है। साली जा उधर है घर वाली, इधर नहीं है साली, उधर जा। चल बेटी। साली जी एम्हर चल। ये चुप, ये मरिया ये मरिया ये मरिया, केहन सुंदर हमर जीजाजी। साली जी। आ, आ, नहीं जाओ छोड़ के हमरा। दीदी दिया नहीं जाओ। मन करे। बाप रे बाप, ये हमारा जीता जी मार दे, पगड़ी खसा दे, सब जुकाई कर दे। चल चल चल। बाप रे बाप, केहन भ गया खुकावा। चल यो साली के छोड़ू आ घर वाली के धरू, गेली कि नहीं गेली? चल। गे बुटिया मोगी, केहन चिकन हरियर फूलल चाल घर अंगना, आ तकरा तू बेला देला ना, बेला देला ना गे। हरियर फूलल चाय छी के जो लती कदीमा के हरियाल है से ओ मुरझा जाए, से तू चाय चाय। कथी चाह छै? कहाँ मुरझा गेल छै? केम्हर मुरझा गेलै हन? केम्हर मुरझा गेलै? केम्हरो नहि मुरझा गेलै हन। सब चौपट कऽ देलक, सब चौपट कऽ देलक, सबटा चौपट कऽ देलक। साली साली आ आ आ। मर जा, बजा खसो, मर जा, मर जा। साली रे कते बिरोग आबै छै, साली साली करै छी कोन। मार। मारो के खन तऽ भगाइए के अथी करा देबो, नहि तऽ चला उठि के अंगना में। चुप। जाओ ना, हम नहीं जाओ। मछली हम नहीं लेला छल, मछली लेला छल ना, चल खाइए। जो तोरा या भोग भऽ जेतौ, आ भोग भऽ जेतौ, आ भोग भऽ जेतौ। भोगला हे तोरा की कहै छलै? हमरा असरा होतो, हमर बहिन के असरा कहियो नहि होतो तोरा। त्या तोरा भोग भऽ जाओ, आ भोग भऽ जाओ। आब हमरा कुछ भी भऽ जाओ तोरा गे। ना ना, हमर बहिन चलि गेलै ना ना, हम तऽ खुशी छियै ना ना। नहीं चले, नहीं चले, नहीं चले, नहीं चले। मछली तऽ हाँ। नाचू ना तऽ की, नाचू ना तऽ की, नाचू। कह नहीं हमर सैया भेलै कत बलबा, हम तऽ नंगटे नचबै ना, हम तऽ नंगटे नचबै ना। नच ले ना। नाचू नाचू ए, भुतिया गे। हमर हमर बहिन चलि गेलै ना ना, हमर बहिन चलि गेलै, आब हम खुश भऽ गेलियै। बहिनी भागलक ना, भागलक, भागलक ना, भागलक कपारे हम फाड़ि देब हम कपारे। भागला कि नहीं? भागलक ना तू, अहिया तोरा बजर खसा देबो। आना आना। बजर खसा देबो। ढंग ने सरका देलियै तो हमरा कहिया गए। अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छियै? के जे ताकै छियै यौ? आय कते खुशी आ उल्लास से हम अपना साली के मंगेने चलहुँ। कहलहुँ कि साली तऽ आधा घरवाली होइते है, ओकरा साथे हाँ करब, बढ़िआँ से मजा लेब। मजा भऽ गेल सजामे चलि गेल।